प्रेम प्रेम निट्ठाह निजी नितान्त मामला छै आ अपना मिथिला तऽ अदौसँ प्रेमके आँखिमे रखबा पर विश्वास करैत आयल अछि। वा जँ एहि बातके कनिक आओर व्याख्या कऽ कहल जाय तऽ एकरा एना कहल जा सकैए जे मिथिला की भारतीय संस्कृति प्रेमक डिगडिगिया पिटबामे कहियो विश्वास नहि केलक अछि। एतऽ झुकले नजरिसँ प्रेम होइत छै आ लाज धाकक संग मर्यादित भऽ अपना लेल आनन्दक आकाश छेकैत अछि। मुदा पश्चिमी सभ्यता प्रेमके मुखर बनौलक अछि, प्रेमके बोल बकार देलकैक अछि। से प्रेम आब बजैत नहि अछि, चिचियाइत सेहो अछि। ओना तऽ प्रेम करबाक कोनो तीथ आकि दिन निर्धारित नहि छै, मुदा मधुमासके प्रेमक मास अदौसँ कहल जाइत रहलैए। अपना ओतऽ सेहो फगुआमे परदेसिया लेल धोती रंगाइत रहलैए। से पछिमाहा सब सेहो बसंतक जुआनी मने फरवरी मासके प्रेमक मास कहैत अछि। से एहि लेल जे फरवरीक दोसर सप्ताह अर्थात 7 सँ 14 फरवरी प्रेम लेल अजवारल छैक, मने एकरा वैलेंटाइन वीक कहल जाइत छै। एहि वीडियोमे हम वएह वैलेंटाइन डे पर केंद्रित रहब। प्रेमी जोड़ा सभक लेल पाबनि जकाँ रहल एहि दिनक इतिहास सब वर्तमान धरि पर नजरि खिरायब, मुदा ताहिसँ पहिने औपचारिकता करब आवश्यक छै। नमस्कार, अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर स्पेशल रिपोर्ट के संग हम छी अक्षय। वैलेंटाइन डे एकर शुरुआत रोमक राजा क्लाडियस के समय भेल छलैक। ओहि समय रोम में एकटा पादरी छलाह सेंट वैलेंटाइन। से सेंट वैलेंटाइन दुनिया में प्रेम के बढ़ावा देबाक पक्षधर छलाह, मुदा राजा क्लाडियस के ई बात पसंद नहीं छलै। राजा के स्पष्ट मानब छलैक जे प्रेम आ ब्याह पुरखक बुद्धि आ ताकत के मारि दैत छै। से ओ राजा आदेश जारी केने छल कि राज्यक सैनिक आ अधिकारी ब्याह नहि कऽ सकैत अछि। राजाक एहि आदेश के विरोध करैत सेंट वैलेंटाइन मारिते अधिकारी आ सैनिक के ब्याह करवा देलनि। से अपन अपमान देख 14 फरवरी 269 के सेंट वैलेंटाइन के फांसी पर लटका देल गेलै आ तकरा बाद सँ सब वर्ष 14 फरवरी का प्रेम लेल बलिदान देनिहार वैलेंटाइनक याद में वैलेंटाइन डे मनेबाक चलनसार शुरू भेल आ से आब नहुए नहुए वैलेंटाइन वीक के रूप ग्रहण कऽ चुकल अछि। से वीकक शुरुआत रोज डे से होइत छै आ ओहुना प्रेम में गुलाबक महत्व तऽ छैहे। वही कही जे बिन गुलाब प्रेमक कल्पना झुझुआन सन लगैत अछि, मुदा गुलाब तऽ मात्रे लाल नहि होइत अछि, एकर मारिते रास रंग होइत अछि आ सब रंगक अलग अलग महत्व सेहो होइत छै। से हम जखन ककरो गुलाब दैत छी तऽ हमरा ई बुझल रहबाक चाही जे देल जा रहल गुलाबक रंग की कहैत अछि। तऽ चलू ई बुझबाक प्रयास करी जे भावनाक संप्रेषण लेल कोन रंगक गुलाब सटीक अछि। जँ अहाँ किनको लेल प्रेम प्रकट करऽ चाहै छी तऽ ई काज लाल गुलाब करैत अछि। लाल रंग के प्रेमक प्रतीक कहल गेलैए, से किनको अहाँ लाल गुलाब दऽ अपन प्रेम व्यक्त कऽ सकै छी। पियर गुलाब दोस्तीक शुरुआत लेल अछि, तैं जँ अहाँ किनको आगू दोस्तीक हाथ बढ़ाबऽ चाहै छी तऽ हुनका अहाँके पियर गुलाब देबाक चाही। पियर रंग संबल आ उत्साहक प्रतीक अछि। उज्जर गुलाब शांति आ पवित्रताक प्रतीक छै। से जँ अहाँक सम्बन्ध किनकोसँ बिगड़ि गेल अछि आ ओहि सम्बन्धके अहाँ फेरसँ सहेजऽ चाहै छी तऽ एकटा उज्जर गुलाब लऽ लिअ आ हुनका दऽ दियौ, सब किछु नीक भऽ जायत। गुलाबी गुलाब मने सम्मान आ एप्रिसिएशन मने प्रशंसाक प्रतीक। से जँ अहाँ किनको प्रशंसा करबाक इच्छुक छी वा किनको सम्मान देबऽ चाहै छी तऽ अहाँके गुलाबी गुलाबक सहारा लेबक चाही। एकर अतिरिक्त अहाँ अपन हित मीत के गुलाबी गुलाब दऽ thank you सेहो कहि सकै छी। से भने गुलाबक विभिन्न रंग अलग अलग बात कहैत हो, मुदा मिथिला चैप्टर परिवार दिस सँ अहाँ सब गोटे के एकटा ललका गुलाब आ संगे उम्मीद यैह जे हमरा अहाँक बीच ई संबंध अहिना बनल रहए। जँ अहूँ हमर टीम के गुलाब देबऽ चाहै छी तऽ सब्सक्राइब बटन दबाउ आ अहिना देखैत रही मिथिला चैप्टर। कैमराक पाछा छथि विशाल, हम छी अक्षय। नमस्कार।